आहा हा कते स्वादिष्ट खाना बने मन तऽ करे कि उंगली चाटैत रहि जेतै। कथी सब देने छै तरकारी में ये? तरकारी में? हाँ। बड़ा नीक बनल छै ना। एक दिन मन होइए कि तरकारी में मुसमर्रा दवाई धा के आ खूब नीक जकाँ छौंक दितियै ओकरा। एना किया बजै छी? आँय? कहिनो लाज नहि होइ छौ? आँय? दुनिया के लोग कमा कमा के सब किछु कऽ लेलकै आ तू बौआ के अबै छै पूरा दुनिया से आ भर थाली ठूसै छै। लाज होइके चाहिए ना। एहन पपीतहा छै। खाय में लाज तऽ की? धो नेने छही। लाज कोन बात के? आँय? खाय में लोग के लाज ना, लगतै? लाज जे धोआइत रहै तऽ तू आगा आगा रही, साबुन सरफ लेके धोएला। देख लाज लोगिया। धो लेने छै। तोरा कहै छौ बेर बेर, तू तोरा जखनी हमरा से झगड़ा करे के तो झगड़ा कर, लेकिन खाना खाइत घर में लड़ाई झगड़ा नहीं करने, तो मुंह फुला देबो सीधे कह देलियो हम। बाप रे, कमा के जे अलैया, कमा के कमा के अलैया ना, एना एना बेना डोला दितियौ रे, एना एना हौकतियौ कमा के जे आयल रहिते त। हमरा के हकबे? आँय? बुझले? जो ना भाई बाप के हकबे ना। भाई बाप हमर देख हमरा के कहबै हकबे? का सब छी, कहबै का सब छी तोरे जका जुएरी नसेरी आ छिछियाल घुमै छै, खाइ छी केना निर्लज जका। देखी ने, एते जे हमरा सबके कोनो कहने रहितियै तऽ गराने मरि गेल रहितियै। ले ओ हो हो अरे घर में तू ही देखी खाना घर का कर दी। देखलियै, देखलियै? आँ, केना केना भात फेकल कैसे रे सारा दुआ रे, रे बुहक पता रे, इहे भात ला नहीं तोरा कल्पा देलियो तो देखिए ई सारा दुआ कर्जा ल ल के एम्हर से उम्हर से नहिरा से हम कर्जा उठा उठा के हम की करै छी, चाउर दाल लबै छी आ बना के दै छी। सारा दुआ देखियो भात दाल केना फेंक देलकै। आँय, एहिना छोड़ दै छियै, एकर खाना पीना बंद कऽ दै छियै, अपने बरकबै अपने खबै, एकर टंटा जे हम ठीक कऽ दै छी। देखै छियै जा कऽ सोना काका। ठोकि देलक। हँ, की? ठोकि नहि देलक, हिनके खोजै छलियै। अरे शुभ काज से जाइ छलहुँ, एक आदमी के जे छै हँ घटकैती जे छै से करऽ लए जा रहल छी। ओ, तऽ मतलब एतबे करै छथिन, घटकैती तऽ करा दै छथिन, बड़ नीक बात जे बियाह लोकके करा दै छथिन, एहिसँ पुण्य काज के करत? अरे से कहू हमर पहिले। पेशा वएह आँय? अछि ना। तऽ पेशा आँय? वएह छनि, दलालियो खाइ छथिन एहिमे। हमरो बहिनके करा देलखिन आ हमर बहिन जे आब कष्ट काटै छै तऽ ककरो ने पूछै लए जाइ छथिन, से कहत पहिले। हे, दलाली हम नहि खाइ छियै। ओ, तऽ के हमरा खाइ छै? जबरदस्ती तो सब खुअबै छ। ओ, हम आँय? जबरदस्ती हिनका मुँहमे आँय? कपाइ ठूसि हमरा कऽ घर पर खा जा जा कर रहल छी। दरवाजा के माटि नोचने छलह बाप, दरवाजा के माटि तखन नहि नोचने कहलह? किया हमर बहिन के घेर लटकल छलै जे घेर बियाह नहि होइ लटकल छलै, कतऽ छलैया। हिनका दरवाजा के हमर माटि काज खेलै छै छलैया। बियाह करा आँय? देनाइ, से तकरा पहिले बाद कहू ने। की होइ छै तकर रिक्स हम नेने छिया। तकर रिक्स लेने आँय? छियै ना, ने ओ तो- लड़का कमाइ छै, ने खटाइ छै, ने कुछो ने, देखै मे हटा कट्ठा छै, ने? अच्छा। आ दिन रात हमरा बहिन के मारैया पीटैया, तोरो मारैया, घर वाला हट्ठा कट्ठा आँय? छल आ तोरो नहि घर कमैता वाला तऽ तूहू कहितह। तूहू कहितह करै छथि खाली। हमर घर वाला नहि कमेतै से हमरा घर वाला के दिन छियै? हमर घर वाला के इज्जत सोचे है जे बाल अछि, बच्चा अछि, कनिया अछि, तऽ नहि देबै कमा कऽ के देतै? ओ इज्जत सोचे है? आँय? आब नहि सोचै ओकरा तऽ छै। मौगी के कमाइ देतै, नहि, खाय लेतै, ऐ, खेतै। हमर काज छलै बियाह करा देनाइ, बुझल ना? तऽ आ दुनू बुझने मे प्रेम छलखिन। नहि छै तऽ प्रेम हम प्रेम सुति कऽ की कऽ करतै? देबै। बुझने छलखिन ऐ? जे ओहन लड़का छै तऽ कैला करेलखिन ओहन से लड़का- कहू ऐ, पहिले। केहन लड़का छै? ऐ? केहन ओ, बड़ लड़का नीक छै? लड़का कते छै। चिकन तऽ लड़का सूरत छै। देख कऽ धो धो चटतै, कहै छै काम प्यारा कि चाम प्यारा, नै? काम प्यारा कि काम चाम प्यारा प्यारा? करै छथि, एहने काज करै छथिन, अगुआ आ तऽ बनै करबै ने, छथिन। कथी लए आबै छह? जते- कथी लए हमरा दरवाजा जते पर आबै छै करब, कोइ? ओते पड़तन, ओते पड़तन। ओते पड़तै। बुझलखिन? नीक भऽ गेल तऽ बड़ बढ़िया तऽ बड़ आ नीक खराब भऽ भऽ गेल गेल। तऽ घंटी बुढ़बा, हाँ, टाटी वाला, बुढ़बा, फौती टाटी वाला। करै छियै टाटी वाला काम तऽ इज्जत के करत से पहिले कहू ने। दूरा दूरा जाइ छियै चाय ए जाला चढ़बै लए। कथी लए मुँह अगुआ लगबै छ? बनै लए लोकके ए? मुँह लगाबै आइ जे छै। हम ओ जे हाँ? रिश्ता करै लए जाइ छियै आ ओ जे ओ। भंगठा गेलै ना हाँ। तऽ एको दशा बाकी नहि भंगठिए जायत। छोड़ब। हमरा कथी दशा भंगठि दशा जायत। करब हम, दशा करब हम, अहाँ अहाँ चप्पल दशा चलाय करै वाला छी। लोक छी, बुझलियै ना? एकटा नीक ओहन लड़का लोक कऽ दिअ, छी। दान दहेज कम ए, ले। दान दहेज हाँ, कम केहनो लेत। लड़का भेटै। अहाँ हाँ, कहलहुँ देखै मे केहनो हट्टा लड़का कट्टा। भेटत। आगू हमरा बेटी ई। हमरा बहिन के मुँह में दीवार लागि गेल रहे। लागल हमर नहि बहिन छलह? के तोरा कहला ऐं? से हमर बहिन तऽ चाँद शुरू सन के सुंदर है। किया लागेला यही सुनू, सुनू। हाँ। एते दिन बियाह दान भेल तऽ जीजाजी कहै छलहुँ, आब तऽ हमरा एतेक शरम लगैए जे एहन थुकरल नकरल लोकके हम की कहियै से पहिले कहू। गीत गाबैत जाइ छी, नहि लाज शरम नहि होइए एको रत्ती? की से भेल? कहू ने पहिले। की भेल? हमरा की हैत से पहिले कहू। फेर? बियाह जे केलियै हाँ। तऽ बड़ सुंदर से बियाह केलियै, ऐश मौज केलियै, आँय? हम्म। आ एकर बाद आब चूरत छियै, थूरत छियै, काहि कटाबै छियै, कष्ट कटाबै छियै। से कथी पहिले कष्ट कहू, कटाबै आँय? छियै? कुछो ने, आँय? कुछो ने, ने तेल दै छियै, ने साबुन दै छियै, सर्फ दै छियै, कुछो ने, घरमे ने कोनो तऽ चीज अहें ने दऽ जाइ खाना, छियै? ने पीना। अहें दऽ आबै छियै हमरा घरमे? के? हम किया दऽ जायब? आ हम फेर? रिश्तेदार बहिन छै हमर तऽ हम दऽ जेबै, बुझलियै? दऽ लेकिन जेबै अहाँ की करै। करै छियै? मर्द नहि छी ना, मर्द छी, कमाबै हम से नहि कुछो नहि होत। करै छी, हम भरि दिन आँय? खाइ छी आ पड़ल रहै ओ, छी। भरि दिन हमर खाइ छी आ काम पड़ल है रहै खेनाइ छियै। आ सुतनाइ, नो, आरो कोनो काम मौगी नहि। कमा कऽ आनि कऽ देतै आ मर्द ठुसते लाज नहि होइया है, लाज कोन बात के? कोना हम लाज चोरी कोन करै बात छी? के? ऐसन छिनरपन चोरी करै छी? करतौ तऽ नीक है छिनरपन करतौ तऽ नीक रहै बुझलियै ना चुपचाप काम धरू ग देखू। कह देलियन काम उम अभी हम कुछो नहि करब किया अहाँ हमर आँय? बहू के बहिन छी तें दुआरे अहाँके इज्जत करै छी मान सम्मान करै छी मान तऽ अहाँके एहिके सम्मान मतलब है करै कि हमरा छी। जे मन है से कहि दिअ तऽ जे मन होइया तेहन काम करबै तऽ कर कुटुम रहबै तऽ नहि लोक कहत है, तऽ पहिले कथी रहबै करबै? तऽ लोक छोड़ देत हमर इच्छा हम नहि कमाएब। हमर इच्छा एहन इच्छा अहीं के बैठ के कल खा। बियाह केली कुमारे रहितियै नहिते कुमारे। ठेले पड़ल रहतै हरदी चून लागत तऽ नीक रहत हरदी आ हमर चून। बहिन आयल तऽ हरदी चून नहि लागल बियाह भऽ बौह वाला भऽ गेल तऽ मन भरि गेल जते बजे का बजि लिअ लेकिन अहाँ जे जते कहबै से बजै नहि के। हम करब ओ। हमरा मन में जे एतै से हम करबै तऽ हम मनमे की हैत अहाँ एक थारी के ठुसबै भोरे हाँ। सुति उठि कऽ आ बाड़ी मे अब ये खेलिए हन अहाँ के बहिन जे हमर खाना गरगट करे है से बुझै ओ, छियै अहाँके एक दू बहिन कर मुंह में देलियन कि जे तेते दूर से बदल के फेंक देलियन छिपा के नचा तऽ के कमा कऽ आनि कऽ जे नहि देबै तऽ किया देत खाय लए से पहिले कहू कमा कऽ देबै तहन ने कोई भी खाय लए औरत देत। के आँय? कोई भी औरत के समझे के चाही कि मर्द जखने कमाए चाहे नहीं कमाए जखनी खाना पर बैठल रहे तऽ खाइत घड़ी में ककरो नहीं परेशान करे के तऽ चाही सुनू नहीं बात खाइत कहे के घड़ी मे चाही तऽ मर्दो ओहन चाही ने कमा कऽ नहि आनि देबै आ भरि थारी जे ठुसै कहियो लगबै हमरा छै, नीक से तऽ खाना नहीं के खाइ ला देत दैया से कहू नीक से ने नहीं खाइ दैया अहाँ कमाइयौ। आधा खाइ छी आधा फेंक दै छी तऽ अहाँ खाइयौ आधा फेंक दै छियै तऽ अपन कमायल नहि ने फेंक दै छियै ओ तऽ बाप दादा के कमायल पर अहाँ बाप उड़ै दादा के छियै से अपना कमाय पड़त तहन ने फेंकबै तऽ बुझबै केहन होइ छै से हँ? जादे देखियो अथी होइया ना तऽ बहिन के लऽ जाउ नैहरा किया लऽ जायब माय बाप के नैहरा? फोन करू हँ? माय बाप कहियो के लऽ के फोन चलि जायब करू अहाँके कमाय पड़त चाहे जेना है जाय तरह आइ काल्हि बियाहो करानाइ जे छै ने बियाह करा दियौ नीक भऽ गेलै तऽ बड़ चिकन आ खराब भऽ गेलै हँ तऽ अगुआके छोड़ू नीक जकाँ लाली ए लाली बौआ की हाल चाल खूब खुश रहू अरे बैसब कथी बैसल लायक छोड़ने छ जे रह बैसब हैं हम की केलिए बियाह तोहर जे नहि होइ छल हँ तऽ तोहर बाबू हमरा दरवाजा पर दौड़ दौड़ कऽ जाइ छल आँय कि कतहु जे छै से कुटमैती करवा दियौ कतहु जे छै से बचियाके विवाह करवा दियौ आँय लड़का हमरा नीक लागल एहिना होइ छै समाजमे हम तऽ करवा देलियै आब जे किछु भऽ रहल छै तकर उपराग हमरा किया भेटैया हैं तोहर बहिन हमरा 10 लाख बेइज्जत केलक हँ अगुआ झूठो बजै छै काका तऽ सीमित मे बजै छै एते झूठ नहि बजै छै कथी जँ झूठ लड़का बजलियै? जँ लड़का कमेबे नहि कलकै जीवन मे कहियो नहीं नहीं से बात तू पहिले अपना सुनत, बाप से पहिले पूछबहक सुनत, ना पहिले सुनत ना अगुआ भी पहिले अगुआ तब बाप महतारी तऽ अगुआ के जब बुझल है कि लड़का जीवन में कहियो कमेबे नहीं करे दूगो रुपैआ तऽ उ लड़की के केना खुश रखतै लड़की की हम ओकर घरवाला छी हम कमा के खुअबै ओकरा अखन तऽ सब तरह से कर्जे लऽ के हम खुअबै छियै तऽ आब ओहनो दिन होतै जे उ बैसल रहतै हम कमा के लबै तऽ उ खतै हँ तऽ केना नहि गाड़ी पड़तनि हिनका आ यानी बेइज्जत छोड़ा केना किछु नहि नहि करतै कमाइ छ किछु नहि एते दिन हमरा बियाह के भेल हँ काजर सिन्दूर से तऽ हम नैहरा से हमरा मतारी आ बहिन हमर सिन्दूर गदी भेज दैया से हम लगबै छी नहि तऽ साड़ी हम एते दिन नैहरा से के- घर केना आँय? चलै छ केना चलै केना छ चलै छै हमर बाबू अबैया तऽ की करैया जे माँ हमर सिन्दूर के गदी में 1000 रुपैआ 2000 रुपैआ हमर बहिन भेज दैया आँय एना एना कऽ कऽ के एहि टोल में ककरो से पूछ ले तू जे केकरा ककरो पैसा हम तो नहीं लेले होबै सबसे पाइ देने छियै निकलै छी तऽ मुँह झपने रहै छी तऽ व्यवहार हम एहन बनेने छी जे लोग हमरा नहि बैठल तऽ तू मांगे किया छ नहि मांग छोड़ि दहक केना नहि मांगिए आँ खाना नहि बनबै छी तऽ हमरा मारैया ककर कर्जा नहि नेने छी नैहरा ससुरा सही समाज सबके नेने छी ओ तऽ व्यवहार काज नहि काज कतौ नहि करै छ कि कतौ नहि कहै छहक तऽ की कहै छ आ अगुआ अगुआ छथिन हिनका कहलखिन हिनका तऽ तकलीफ भेलै वाले तऽ कमा के की बात है कमाइ गेल छलै की बात है काका की बात छै हाँ मतलब तू एना केना भऽ गेलही रे केना भेलै कथी खराब केना लगै भऽ छै? गेली एना जेना छलियै तेनाहिते छियै तहिना कहिया छी छलियै जाय बेजाय हैं? भऽ गेलै ई नीक लगै छौ जे कनिया तोहर जे छै कर्जा पैंचा लऽ कऽ आ तखन जे घर चलबै छौ ई बौआ नीक लगै छौ सब नीक लगै है केना नीक लगै भरि पेट भोजन मिले के चाही बस सब कतऽ से भेटत कते दिन एकर जतऽ बाप से होई। देतै हैं जतऽ से लाबै तखन तऽ एकर मतलब छै कि तोहर कनिया दू नंबर काज करतौ आ तखन कमा हे, आनतौ मुँह सम्हार के बोला हे। मुँह सम्हार के बोला मुँह सम्हारि कऽ हैं काका झगड़ा नहीं कर उचित बात कहै छी उचित बात कहै छियौ तऽ पकड़ि के लगै बजाय छौ हम देबा सीधे। जखन तू कमा के एकरा नहि देबही तऽ ई की करतै गलते काज करतै ना तखने ने कमा के तोरा पेट भरतौ तोरा के कल हमरा अंगना घर में आबे के कल हमरा अंगना घर में आबे किया नहीं? हमर लाइफ है हमर हाँ। जिंदगी है जेना मन है तेना कटब हंसी खुशी हंस के कानू हंस के करू चाहे जे कनि के कानू हटा आइ की बात है कथी कहै छलियै एकरा किछो नहि कहै छलियै ओ कहलकै दीदी के दनी टोल पर गेल छलखिन काका थे दीदी हमर दीदी बैठल हमरो भेटलो छै हमरो भेटलो छै हमरो उल्टा सीधा बजै छलू समझा रे देलियै बौआ ओकरा तू हमरा 10 टा गारि पढ़बा तऽ पढ़ि ले लेकिन एना कऽ के जिंदगी कते दिन चलतौ बौआ आँय? जब तक जिंदा रहबै देख तब तक देख हमर बेटा सेहो अहिना छलै हँ शादी विवाह कऽ देली जिम्मेदारी पड़लै तऽ आइ कमाइ लए गेलै ने परदेश आँय आइ 5,000 10,000 रुपैआ पठबै छै ने आइ ककरोसँ हाथ पसारऽ पड़ै छै हमरा लग सब अबैए रुपैआ मङ्गै लए आँय भगवान कथी नहि तोरा देने छौ लू लाँगर तऽ नहि छै माय बाप हमर कहलकै कि पढ़ल लिखल छै जमाइ देखऽ मे नीक छै हाथ पैर सलामत छै कमाइ छी खोटाइ छी ओहि समय तऽ सब जनी के कमाइ छी लेकिन बियाह के बाद न पता चललै एम्हर आउ। कमाइ छी खोटाइ छी की एम्हर आउ। करै छी देखी बौआ सुन। लोक सौंसे हँसै छौ एहिसँ बेसी स्थिति खराब हेतौ तोरा कनियाके गलत प्रलोभन दऽ कऽ लोकसभ जे छै से पाइ देतौ की करतै ओ महिला आँय? ना ककर करतै तोरे करतौ ना तोरे इज्जत प्रतिष्ठा जेतौ ना आँय? तंग आबि गेलै ओ तखन ओ बहिनके कहलकै या सारा बात तखन बहिन ओकर जे छै से हमरा कहलक कमाएमे की लागत जतबे सकबह ततबे कमा नहि 10 टाका 5 टाका कमा नहि 5 टाका 2 टाका धीरे धीरे करऽ लगभग ना हमरो बदनामी होइए बेटा हे हम गोर लगै छी हाँ तू कल हमरा गोर लगै छ पाप चढ़ाबै छ तू हमरा आइ तक जतेकके बियाह हम करेलहुँ एकोटा से हमरा बेइज्जती नहि भेल छल अच्छा ठीक नौकरी नहि भेटै छौ हम तोरा नौकरी दिएबो भेटै है काका काम भेटै है लेकिन मन नहि करै है काम करे जाइके लेकिन तू एहन बात सब कहला सही बात तू कहै छह कि अगर मौगी के कमा के नहि देबै तो गलत लाइन रास्ता पर चलि जेतै कुछ से कुछ कऽ लेतै सुन्दर तोरा कनिया छौ कते चिकन कनिया छौ रुपैआ के लोभ देतै कतौ बहक जेतौ बुझली ना फेर काल्हि भऽ कऽ भागि जेतौ ककरो संगे कोइ विवाह करतौ तोरासँ से बात तू ठीके कहै छह काका आब हम आब कमेबही जेबै। हाँ काम कर जेबै कनिया के मारबही पिटबही नहि ना नहीं मारबै पीटबै सुनू ना आब जे गलती हम केलिए से केलिए एते दिन बैठल रहलिए घुमलिए ऐश मौज केलिए ताशबाजी केलिए दारू तारू पीलिए लेकिन आब ई नहि करबै आब जेबै हम काज करै लए अहाँ जेहे कहबै हम सेहे करबै बौआ आब हम समझा देलियै ये आ तोहूँ कने जे छै ने अपन मूड के कने कम कऽ के राख तोरो गलती छ हाँ खाली समझा दऽ काका कि खाइत बेरिया में उल्टा खाइ सीधा घड़ी में सब जे छै से दुश्मनो के लोग अथी नहि कहै छै ई सब बात हम आइके बाद नहि सुनऽ चाहै छियै ठीक छै ठीक छै बौआ हम ठीक है। चलियै हाँ आँय? जा जेबै कन काल्हि से हम काज करै लए काम करबहक ना हाँ, हाँ, अच्छा कामे- ठीक छै कनि ठीक चाय बना दै छी नहीं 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 चाय नहीं पियब शरबत तो हमरा पी लेना। हमरा डायबिटीज भऽ गेलै चीनी के बीमारी अच्छा। खराब नहीं करब ठीक है काका ठीक। चल